गुड मॉर्निंग मिथिलावासी सब। तो देखियो, अभी हम छी हम अपना खेतमे। देखियो, बारिश कते बढ़ल है। बारिश के कारण देखियो, पूरा खेत फुल है। अहाँ सबके देखाबै छी पिछला बैकग्राउंड। अहाँ सब देख सकै छियै, हमरा गाँवमे अभी बारिश कते भऽ रहल छै। खेतमे पानि देखियौ कते। देखियौ, गाछी है हमरा आरके। देखियौ, गाछी पूरा भरि गेल छै एकदम। देखियौ, कते पानि है। बहुत ज़्यादा बारिश भऽ रहल छै और बारिश भेलाके कारण बारिशमे बहुत मजा भी आबै छै। देखियौ, अहाँ सबके देखाबै छी। अभी तऽ गाछीमे तऽ पता नहि चले अहाँ सबके, नहि तऽ देख कते बहुत ज़्यादा बारिश मतलब भऽ रहल है। देखै छियै, पानि लगा देने कते गाछी आओरमे। इएह दिनके इंतजार छलै। आब सब किसान भाइके इंतजार खतम भऽ गेलै बारिश भेलाके कारण। किसान भाइ सब तऽ पानिए तकैत रहै छै। देखियौ, अहाँ सबके देखाबै छी कते बारिश भऽ रहल है। देखियौ, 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 खेत आओरके हाल की हाल छै। आब पूरा बिल्कुल फुल कऽ देने खेतमे पानि। देखियौ, देखियौ, कते पानि भऽ रहल है।